झाजी अहाँके बेटा एते हरामी यऽ कि एकर कारनामा अहाँके बतायब तऽ अहाँ दू जूता पहिले हमरा मारब आ तकर बाद दू जूता अपने आपके मारबै। स्कूल में जखन ई छौड़ा हमरा देखै तऽ कहै नाम सर, हम सोचिए प्र अंदर रहि जाइ छै, प्रणाम कहैया तऽ हम एना मुड़ी डोला के आबि जइए। ई भाई काल्हि कहैया जे प्रणाम नहि, नाम पूछै छी, नाम नाम बताउ, 4 दिन से नाम नहि बता रहल छी अहाँ। बच्चा छै सर, की करबै? हराई छाड़ा समोसा लऽ कऽ आ, भूख लागि रहल यऽ। है तऽ अहाँ कारनामा सुनू अपन बेटाके। एक दिन हम स्कूलमे पढ़बै छलियै हँ गणितके क्लासमे, एगो सवाल पुछलियै, कहलियै फाइंड एक्स। ई छौड़ा कते दिनसँ हमरा लगमे आबि कऽ कानमे कहैया सर यौ एक्सके बारेमे बात नहि करू, ओ धोखेबाज रहै, छोड़ू ओकरा, छोड़ू। कोन एक्स पर जा रहल छै एकर ध्यान? बच्चा छै सर। किछु दिन पहिले एगो फॉर्म भरबै छलियै हँ सब बच्चा सबके स्कूल में, तऽ ओतऽ नाम और सेक्स लिखे के रहे, तऽ नाम तऽ ठीक लिखलकै, सेक्स के जगह पर हम और अहाँ की लिखबै, मेल या फीमेल? ई लिखलकै करबा लिअ, हम तैयार छी। एक दिन हम अपन स्कूल आबै छलहुँ हँ स्कूटीसँ, तऽ हमर स्कूटी फँसि गेल, तऽ ई छौड़ा मिलल। ई छौड़ा कहलक सर धक्का दऽ दिअ, तऽ हम कहलियै चल मदद मिल जायत बौआ, दऽ दे। ई छौड़ा हमरा धक्का दऽ देलक, हम मुँहे गरे खसलहुँ आ दाँती लागि गेल हमरा। 3 दिन तक स्कूल नहि एलहुँ। चौथा दिन जखन हम स्कूल एलहुँ तखन हमरा सब देख कऽ डराइ छलै हँ, जे हमरा देखै ओकरा प्राण छूटे। हम कहलियै एहन किया बात होइ छै? फेर हमरा 2 दिन के बाद पता चलल, ई अफवाह फैला देलकै स्कूल में जे सर के एक्सीडेंट भऽ गेलै, सर परलोक सिधरि गेलै। Sorry sir. एगो क्लास में पुछलियै कि दुनिया के सबसे पुराना जीव कोन छै, बताही की कहलही तू? हम ही बतबै छी अहाँके। ई कहै छै जेबरा। हम कहलियै किया, एहन किया? तऽ कहै छै ओ ब्लैक एंड व्हाइट छै ने सर। बच्चा हमर बड होनहार यऽ, बस घरमे कनि पढ़ै लिखैमे दिक्कत भऽ जाइ छै, बड़का घर नहि छै, ए सी नहि लागल छै, ताहि दुआरे, नहि तऽ बच्चा हमर बड होनहार यऽ। आ ओहि समोसा आयल ने? ठीक छै राख। अरे हाय, तोरा समोसा आनै ला कहलियो तऽ 2 गो समोसा लऽ के आयल। हम मरबै एकरो की कहियै, मारबौ एके मुक्का की दाँती लगा देबौ। 2टा समोसा लऽ के आयल हँ, एतऽ आदमी 3टा छै, ई 2टा समोसा लऽ के आयल हँ। बताउ सब हमरे एहन किया मिलैया? दिन जरुआ कपर जरुआ भऽ गेल छी हम। भाई